घर रहतै नैहरेमे लोक नीक रहै छै ससुरामे तऽ मुँहे झपैत झपैत जीवन जाइ आइये एतऽ बैसल छियै भौजी भैंसी चराबै छियै भैंसी हाँ आइये ओल बौआ हाँ। अहाँ हमरा अंगना घर किया नहि अबै छी आइ भौजी एक बात कहब कहू ने अहाँके बहिन हत एम्हर बैसू ने हम बैठे छी अब हमरा भौजी बहिन नहीं है कि भाई नहीं है अहाँके कहने हमरा सब कोइ छी आइ कतऽ कतऽ रहै छी अहाँ भैंसी चराबै आयल छी भौजी भैंसी चराबै हाँ पहिने हमरा अंगना घर जाइ छलियै हाँ पहिने जाइ छाली खाय ला हाँ भैंसी छाली खखोरी खाय नहीं जाइ छलियै हाँ भौजी आ दूध पिया जाइ छलियै या अरे भौजी एक बात कहब कह अहाँके बहिन सनो है हाय आँय हाय कथी ला ई ओने खूब मजे शादी करबै शादी करबै हमरा बहिन से हाँ दूर जाउ। ने कहै छी अहाँ हमरा बहिन के तऽ ठेहुने तक अबै नहि थोड़ा से नमल छियै ठेहुना तक अबै तऽ बाद बाकी ओकर प्रक्रिया केना होतै से कहियौ ताहि लए तऽ ओकरा दोसरे मनसा करऽ पड़तै ने एहिसँ नीक छै कि जेना हमर से आइ मिलै नमहर ढक करतै नहि हमरा हमरा बहिनोके भेटतै अहाँ अपना ला अपने साइजके देख लेब हमरा तऽ मिलै भौजी बढ़िया है क्या हँ बढ़िया है क्या चलू, तऽ चलू। हमरा बहिन पर दाव किया लगेने छी पेच मारै छियै हमरा बहुते दिन पर पैसे टाइम आयल छियै आइ से आइया हाँ? बुझाइया शर्ट पैंट नीके खरीद लियै ये नइके है भौजी सेंट लगेले छियै हाँ सेंट तऽ बढ़िया गम के देने है ने बाद में चीज घास के आइये हमरा अंगना जे अबै छली दूध पिया नचै छलियै या हाँ। हमरा एखनो याद कनि हमरा पुदीना वाला एकटा गाना सुना दितियै। पुदीना? ए, एम्हर आउ ने आउ ने हाँ गाउ ने देखिए हँसै छी अरे हम भौजाइ छी अहाँ हमर देवर छी तऽ हम हँसऽ भौजी छियै खुरपी लाउ। अलो ना तऽ खुरपी आ, एता एता आउ ने हाय रे पुदीना हाय हाय पुदीना पुदीना हाय रे पुदीना हाय हाय पुदीना हाँ पुदीना हाय हाय पुदीना हाय हाय पुदीना हाय आ ओहिसँ आगाँ की कहै छै नितला न नितला धरती नितला बहलिया हो तोहला ते भेटी आइल तोहल देवलवा हो तोहला ते भेटी आइल तोहर ओल देवला हो भौजी हाँ। बाप रे ऐसन गाना एम्हर आउ बढ़िया ई गाना तो बढ़िया लगे भौजी पुदीना वाला पुदीना हाँ। बढ़िया है क्या बियाह के बियाह जे होय तऽ हम नीक जकाँ नाच देब कथी लए अहाँ ऑर्केस्ट्रा मंगायब आ कथी लए नेटुआ के नाच आ लौंडा के नाच हमही नीक जकाँ नाच देब ई भौजा अहाँ नहीं नाचू हाँ सब देख लेते जोर से बाजू ना सब देख लेते एकटा गाना सुना एकटा गाना सुनाउ ने हाय रे पुदीना हाय हाय पुदीना हाय हाय आ दोसर गाना सुनाउ हाँ दोसर गाना आब तऽ भौजी तऽ मुँह दुखा गेलै आब जोर आ ये मुँह दुखाइया एकटा गाना नहि पूरा गेलियै मुँह दुखाइया ताहिमे हमरा बहिने के सम्हारे चलै छलियै ने सम्हार लेबै भौजी बढ़िआँ से जाइ छी हम घरे बैस गेलियै कहलियै कि अहाँ से कनि देर मन बहल जायत बतिया फिर अबै छलियै घरे दूध लाबऽ तऽ गप सप होइ छलै सबकिछु आ नहि अबै छी देखै छी 5-6 महीना से नहि जाइ छी 6 महीना से नहि जाइ छियै 5-6 महीना से तऽ हमरा घरे आब जाइ छी अहाँ एम्हर जाइ छियै तऽ दूरे पर से चलि आबि हँ दूरा पर से पानी पी ले चलि लेलियै कंठ सूखि गेलै हुड़की मारि के देख ले चलि लेलियै आ भेंट किया नहि करै छी ए रास्ता पर नहि तऽ नहि देखने छी घर दुआर जाइ छी हमरा घरे बर्तन माजऽ के छै नटिनिया हमर सास चलि अतै बुलैत बुलैत तऽ दिक्कत भऽ जेतै अभी बतेतै अभी 5 बजि गेलै आइए बौआ हाँ। हमरा धिया पुता नहि होतै देलकै ऊपर वाला भगवान देलकै छप्पर तोड़ के देतै हाँ दे दे देतै नहि घबराब देखियौ हाँ सबके भेलै हमरा ला भगवान सुत रहलखिन नहि नहि कन देबे करतै दे मनसँ देलकै डरे नहि बजै छै लेकिन कोनो कोनो ओकरा कहिए दै छै हाँ। जे बाँझ छै धिया पुता नहि छौ तोरा अच्छा के हूँ आइए बौआ हाँ। कहियो कहियो अहाँ चलि अयती तऽ हमरा गोठारीमे सुत रहिती गोठारीमे नहि सुतब गोड़ दुखा अबितै तऽ हमरा जहिया अहाँ भर राति हमरा गाना सुना देबै तहिया हमरा धिया पुता भऽ देखियौ चिन्ता हँसै छी केना लबड़ा जकाँ दूर मुँहमे मोतबाबऽके मन होइया हाय एम्हर आउ ने आबै छियै भैया बियाह करैके मन होइया बियाह करैके मन हमरा बियाह करे में आब तऽ बूढ़ सूढ़ भऽ गेलै आब तऽ हमरा मुछ दाढ़ी पड़ि गेलै केशो बाल पैंट खोलू तऽ देखू बूढ़ भऽ गेलियै हम तऽ पैंट खोलू हम नहि खोलू पैंट पैंट खोलू ने कोनो नहि छै एतऽ एते आदमी हम पैंट केना खोलब हँ एते आदमी कोन छी एगो हम छी एगो अहाँ छी भौजी आ देवर कहै छी बूढ़ भऽ गेली आ भौजी छियै, हम देव छियै। नाच के देखाओ ना। नाच देखी। हाँ, नाच के देखाओ बाबा। जे कोन बन चल गे गे, की करै छै एहिठाम? शरम नहि मैया। छै? सौंसे गाँव के लोक देखतौ तऽ छौड़ा संगे तऽ की ये कहतौ? बौआ, ये सुनू ना, डिनर सुनू उठा ना। देतौ सौंसे गाँव के बेटा, जिया देतौ रामचंद्रा, हैं? मैया, किछु नहि करै छलियै, ओल बौआ छथिन, भेंट भऽ गाछी में बैठ के जे ओल से लीना बतियाइ खुरपी छै, छूट गेल लोक की अहाँके। कहतौ? लाउ भौजी, लोक रहऽ देतौ गाँव में? रामचंद्रा के जिया देतै? तऽ हम ककरा लऽ के सुति रहलियै ककरा जे लऽ कऽ? सुति रहल गाछी में की करै छियै तऽ लऽ कऽ? झाड़ा फिरायल छलियै ने तऽ भेंट भऽ रे, गेलखिन। तू अंगना किया ने जाइ छी जे गाछी वृक्षी में बतियाइ चलि छै गेल, एकरा से, हैं? चलत घर चलत। चल, आइ रामचंद्रा देखतौ तऽ की कहतौ? ओकरा लोक कहतै तऽ तू निकसार देख लिहऽ की करऽ आयल करतौ। छलियै, बड़ा निकसार बेटा, तऽ करऽ आयल भेंट भऽ गेल तऽ की करी? रामचंद्रा के कोई कहलकै तऽ देखिए घर से उड़ारि देतौ। हाँ, तऽ लैट्रिन बाथरूम बना देथुन तऽ हमहूँ घरसँ नहि निकलब। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देवा। नमस्कार। हाँ।